प्रचंड गर्मी, ऊपरसँ अखन बारम्बार लाइन कटला के कारणसँ जनमानसमे अखन समस्या भऽ चुकल अछि। ओना कहबै तऽ मात्रे खाली गर्मी मनुष्य के नहि लगै छै, अखन जनावरो सबके ओतबे गर्मी अखन लगै छै, लेकिन ओ सब बेजवान जानवर कहल जाइ छै। अखन आदमी सबके एतेक समस्या भऽ चुकल अछि, एक एतेक भोरेसँ जे एकदम रौदा उगला के कारणसँ एकदम समस्या भऽ जाइ छै। ऊपरसँ घंटा में 5-6 बेर लाइन कटनाइ, एहिके कारणसँ आदमी सबके घर में जतेक विद्युतीय जे उपकरण सब छै ओहिके जे समस्या सेहो उड़बाक, क्षति होबाक मतलब भऽ जाइ छै। आ विशेष कऽ कऽ जे छै से ई लाइन काटऽ के कारणसँ आदमी सबके अखन विशेष कहबै तऽ समस्या भोगऽ पड़ि रहल छै। अखन 44 डिग्री सेल्सियस से बेसी ऊपर चलि जाइ छै, लेकिन एहिमे अखन कहबै तऽ सम्बन्धित निकाय एकदम मौन छै। हरेक वर्ष गर्मी में लाइन काटऽ के जे छै से समस्या एहि प्रकार बढ़ि जाइ छै। हरेक बेर किछु ने किछु समस्या देखाबऽ के प्रयास करै छै, बिना लोड सेटिंग के एहि प्रकार से लाइन कटै छै। ओहि अर्थात ओहिसँ बरु 2 घंटा 4 घंटा के लोड सेटिंग के नोटिस निकालि देतै तऽ आदमी सबमे संतोष जे छै से बढ़ा जेतै। लेकिन जखने साँझ होइ छै, दिन भरि तऽ आदमी के कटि जाइ छै, लेकिन साँझुक समय में जे छै से ई लाइन विशेष कटै छै। अखन देखबै तऽ हरेक घर में फ्रिज, कूलर, एसी सबके उपकरण सब बढ़ला के कारणसँ ई ट्रांसफार्मर सब जे छै से पहिले के अखनो जे छै से धानि रहल छै। अखन ओहि समय हरेक ठाम ट्रांसफार्मर सबके जे ओ जते उपकरण अखन जे बढ़ले यऽ ओहि प्रकार से ट्रांसफार्मर सबके जे छै से अथी सेहो बढ़बाक चाही, लेकिन ओ देखल नहि गेल छै। कतौ के तार टूटे छै, घंटो घंटा जे छै से ओ तार सरियाबऽ में लागि जाइ छै। आदमी सबके एतेक समस्या भोगऽ पड़ि रहल छै। बिरामी आदमी सबके ओतबे समस्या जे छै से भऽ चुकल छै। खास कऽ कऽ विशेष ई गर्मीए में किया, ओना ठंडो में ई सब करै छथिन लाइन के जे काटबाक कार्य, लेकिन ओहि समय में ठंडा रहै छै, ओतेक बुझऽ में आदमी के नहि अबै छै। लेकिन वास्तव में यथार्थ ई छै कि जे बैटरी सबके कंपनी सबसँ हिनका सबके जे छै से सेटिंग रहै छै, जे ई बात अबैत रहै छै बारम्बार किया ई गर्मीए मौसम में जे छै से ई लाइन कटै छै, बिना लोड सेटिंगे के ई लाइन बारम्बार काटि कऽ आदमी सबके दुख देबऽ के प्रयास किया करै छथिन। तऽ हमसब किछु एहिठाम जे सेवाग्राही सब आयल छथिन बिजली बिल भुगतानी करबाक लेल, हुनका सब संगे हमसब बात कयने छी। की कहै छथिन, हुनका सबके कहब की अछि से अपने सबके सुनाबै छी। ई गर्मी में अखन कतेक दिक्कत भऽ रहल छै? हमर घर भेल जनकपुर उप महानगरपालिका, वार्ड नंबर 8, नमूना बस्ती जी। ओहिमे काल्हि हम बहुत बड़का महसूस भेल, एते गर्मी रहै। आ गर्मी भेलाके बाद कमतीमे 1.5-2 घंटा लागि गेल लाइन कटलामे। तब स्वाभाविक बात है कि रातमे नींद नहि भेल ज़्यादा, बहुत ज़्यादा गर्मी भेल। 10 दिन से बहुत ज़्यादा गर्मी भेल। ओहिसँ कते घर बाहरमे निकलऽमे कते असहज बुझि रहल छी? घर बाहर तऽ निकलबे नहि करै छी, कोनो काजे भेल तऽ कोनो निकलली बाध्यता। अब जेना बैंकके काम भेल, अखनी विद्युतके महसूस बुझाइके भेल, जेना खाने पानीके महसूस बुझाइके भेल तभिए निकलली, नहि तऽ निकलैके बाते नहि। तऽ जी की अनुरोध करऽ चाहबै? अब अनुरोध इहे कहबै कि अब नेपाल सरकारके कि सुधार होइ है कि नहि, सुधार होइ। जेना भेलै ऑफिसर सब विद्युत प्राधिकरणके भी सुधार। एहिसँ पहले कुलमान सिंहके पालामे बहुत सहूलियत रहलै, अभी लेकिन बुझाइए कि जस्ट उल्टा हो रहल है। ओहि लेके नेपाल सरकार चाहे विद्युत प्राधिकरणके सुधार कर। नाम छै अपने के? सहिया देवी। घर कहाँ छै? रामानन्द छै। अखन लाइन कटै छै, गर्मी कतेक अनुभूति भऽ रहल छै? गर्मी तऽ गर्मीए है बौआ, गर्मी के तऽ नामे नहि पूछो। ताहिमे लाइन तऽ 1 घंटामे कहीं 4 बेर 5 बेर काटि लै छै, 10 मिनट पर 5 मिनट पर लाइन कटै छै। ओहिसँ बहुत दिक्कत भऽ गेल छै। बहुत दिक्कत के दिक्कत छै। ई अखन जे गर्मी छै ओ गर्मी पहिने एहन गर्मी छलै? पहिले तऽ नहि छलै, एहन रहै छलै, लेकिन हमसब पहिला महसूस नहि कयले छी। अब तऽ बूढ़ भेली तऽ बेसी महसूस गर्मी होइ छै ने। बेसी गर्मी लगै छै, लाइन बारम्बार कटै छै। हम बबीता शर्मा और लाइन के विषय से बात करै छी। और आजकल लाइन बहुत कटै छै और गर्मी एकदम बहुत गर्मी छै, बर्दाश्त नहि होइ छै। और लाइन कनिका देर कटै छै, बहुत देर कटै छै। आब लाइन के केना व्यवस्थित होइके चाही, नया नियम छै, नया सब किछु चलै छै और नया सिस्टम केना बनतै, एहिके लागि अहाँसभ केना केना कथी करबै ताहिके उपाय करू। नमस्कार, हमर नाम रामशरण ठाकुर है, जनकपुर 8 नंबर वार्ड से। और रातिमे तऽ हमसब पूरा राति छते पर रहली। दिनमे घंटामे घंटामे 3 बेर 4 बेर लाइन। और सरकार भैट और बिजली बिलके भैट प्लस सेहो बढ़ा देले छै, एहिपर कनि ध्यान देबे पड़लै। जनकपुर वार्ड नंबर 7। हम म्युनिसिपल सभापति अध्यक्ष छी। और जनकपुर खास करके मधेश जे है से गरम से ग्रसित छै, तऽ एहिमे लाइन कटनाइ बहुत अनुचित है। एहिना केना व्यवस्था होतै और अंतर्राष्ट्रीयके दे करके नेपालके जनताके दुख देनाइ ई कहैके मतलब अनुचित है। एहिके लेकर के कहैके मतलब जोरदार सरकारके हम मांग करै छी जेकि 24 घंटा लाइन अप टू डेट रहक चाही। नहि तऽ पहिलेके सरकार जे कटै छलै, अभीके सरकार जे एना करतै तऽ हुनका हिनकामे फर्क की रहलै, सुशासन की रहलै? तऽ कहैके मतलब जनताके जे मांग जे है से कहै सुख सुविधा से रहैके है ने, आपन करैके, ओ कहैके मतलब व्यवस्था कर दिएके सरकारके पहल ई हम अनुरोध करै। तहिना हमसब सेवाग्राहीसँ बातचीत केलहुँ हेँ। हुनका सबके कहब छनि जे अखन एहि प्रकारसँ लाइन कटनाइ या लाइन जे छै से कुलमान घिसिङ छलै हुनका समयमे अन्त्य भऽ चुकल छलै, कहाँ ई लाइन कटै छलै, आखिर अखन जे छै से किया ई लाइन कटि रहल छै? विशेष कऽ कऽ अखन ई प्रश्न सब जहाँ जाकऽ जे छै से उठै छै तऽ बालेन सरकार प्रति आओर ज्यादा ई प्रश्न सब उठा रहल छथिन जे अहू सरकारमे हमरा सबके एहि लाइनके कहियो किछुके दुःख जे छै से भोगटा पड़ि रहल छै। एहि विषयमे हमसब बातचीत केलहुँ जे धनुषा जिलाके जे प्रमुख छथिन विद्युतके, हुनका सङ्गे हुनकर कहब की छै अपने सब समक्ष रखै छी। यहाँको परिचय पहिला दिइहाल्नु। म चाहिँ प्रवीण कुमार मिश्र, अहिले वितरण केन्द्र प्रमुख, जनकपुर वितरण केन्द्र, धनुषा जिल्लामा कार्यरत छु। अहिले यो लाइन जुन कटिरहेछ, यो प्रचण्ड गर्मी छ र त्योमा पनि घन्टोमा 4 चोटि चाहिँ लाइन कटिरहेछ, यसले एकदमै समस्या भएको छ आम जनतामा। किन कटिरहेछ यति लाइन? हाम्रो प्रत्येक वर्ष लगभग 10 देखि 15% चाहिँ ग्राहक वृद्धि भइरहेको अवस्था छ। त्यसमा चाहिँ यो वर्ष मुख्य रूपमा थ्री फेजका मिटरहरू बढी जडान भएका छन् र त्यसमा अत्याधिक लोड वृद्धि भइरहेको छ र त्यसलाई हामीले प्लानिङ गर्दै अहिले केही फिडरहरू पनि हामीले निकालेका छौँ। त्यो फिडरहरू निकाले पनि त्यसले सफिसियन्ट भइरहेको छैन। अहिले लास्ट इयर एउटा फिडरमा 220 देखि 250 एम्पियर थियो भने अहिले त्यही फिडरमा 300देखि 340 एम्पियर करेन्ट प्रवाह भइरहेको छ। एउटा डङ्क कन्डक्टरको क्यापेसिटी भनेको 300 एम्पियर हो। 300 एम्पियरभन्दा बढ्ने बित्तिकै तार चुडिने, जम्पर जाने समस्याहरू हुन्छ र यो विशेष गरी चाहिँ गर्मीमा अत्याधिक लोड, तराई क्षेत्रमा गर्मीमा अत्याधिक लोड भएर हो। जस्तो हिजैको अब विगत एक हप्तादेखि यो गर्मीमा हामीले धेरै डिस्टर्ब ग्राहक महानुभावहरूबाट धेरै कम्प्लेन पनि रिसिभ गरेका छौँ भने धेरै हामीले दुईवटा तिनवटा टोली लगाएर हाम्रो फिल्डमा हामीले कर्मचारीहरू पनि खटाएका छौँ। अब यसमा जस्तो हिजोकै कुरा गर्ने हो भने दुई ठाउँमा कन्डक्टर ओभरलोडिङ भएर कन्डक्टर खसेको अवस्था थियो। कन्डक्टर खसिसकेपछि लाइन कटाउनु पर्छ। एक ठाउँबाट अर्को ठाउँमा जानै 20-25 मिनट लाग्छ। एक ठाउँमा काम गरिरहेको हुन्छ, अर्को ठाउँमा चाहिँ ओभर करेन्ट भएर चाहिँ तारहरू गलिरहेको हुन्छ। अब त्यो आगो लाग्न नदिन, दुर्घटना हुन नदिन, मानवीय क्षति हुन नदिन पनि हाम्रो एउटा प्रयास रहन्छ। बरु एक घन्टा 2 घन्टा चाहिँ लाइन काटेर सुरक्षित हिसाबले त्यसलाई मर्मत गरेर हामीले लाइन सञ्चालन गर्ने हाम्रो प्रयास रहन्छ। जस्तो हिजैको केसमा हो भने हिजो हामीले तिनवटा टोली मोबिलाइज नभएको भए हिजो रातभरिमा पनि सम्भव थिएन। हामीले धेरै मिहिनेत गरेर, त्यसलाई टेक्निकली प्लान गरेर हामीले, म आफै पनि 2 बजेसम्म हिजो फिल्डमा खटेको थिएँ। यो सबै प्लान गरेर चाहिँ हामीले गर्न सक्यौँ। तर अब सधैँभरि यसरी गरेर हुँदैन। यसलाई चाहिँ हामीले क्षमता वृद्धिको लागि हाम्रो लोहनामा एउटा सब स्टेसन बनिरहेको छ, त्यसै गरी बालगङ्गामा सब स्टेसन बनिरहेछ, नगराइनमा एउटा सब स्टेसन बनिरहेछ। तर यिनीहरू पूर्ण रूपमा अहिले बनि नसकेको कारणले गर्दाखेरि यो वर्षको गर्मी याममा चाहिँ हामीलाई समस्या भएको हो र तैपनि हामीले त्यो सब स्टेसन सञ्चालनमा नआउँदासम्म के कति गर्न सकिन्छ यही शाखाबाट, त्यो हामीले चाहिँ निकै प्रयास पनि गरिरहेछौँ र अस्तिको समस्यालाई हिजो समाधान गऱ्यौँ, हिजोको समस्यालाई आज समाधान गर्दै गइरहेको छौँ र केही दिनमा चाहिँ यो समस्याहरू समाधान हुने देखिन्छ। कहब छनि जे एतेक किछु ने किछु डिस्टर्ब भऽ जाइ छै, ओहिके कारणसँ हमसभ लाइन काटि दै छी कि समस्या नहि होइ आ बीचमे लाइन कतहु क्षति भऽ जाइ छै, ओहिके कारणसँ हमसभ काटि दै छी, लेकिन ई समस्या जे छै से जल्दी समाधान हैत। लेकिन एहिसँ पहिनहु हमसभ बातचीत केने छलहुँ, प्रत्येक वर्ष हमसभ ध्यान आकर्षण करऽके प्रयास करै छी, खास कऽ कऽ विशेष जे ई गर्मी मौसममे, लेकिन एहिठाम किनको ध्यान नहि पुगै छै, अपन बात राखि कऽ जे छै से ओहि चीजसँ पनसिया जाइ छथिन, हटि जाइ छथिन। अखन मच्छर ओतबे परेशान करै छै, गर्मी ओतबे प्रचंड रहै छै, मधेशके गर्मी आओर जाड़ दुनू चीज जे छै से ओतबे प्रख्यात छै, ओतबे चर्चित छै, लेकिन एहिठाम किनको जे छै से ध्यान नहि पुगै छै। हरेक दिन वएह समस्या छै। ई कम्तीमे सम्बन्धित निकाय के ध्यान आकर्षण होइ, ई समस्या समाधान होइ, कियाक तऽ जनता एहिके मारमे पड़ि चुकल छै। अखने बजट भाषणमे जे छै से जेना ताहि प्रकारसँ अखन ई जे बिजलीमे कर जे बढ़ा देल गेलै, ओहो सब विभिन्न प्रकारके टीका टिप्पणी जे छै से उठि चुकल छै। जब जनता हरेक किछु तीरके लेल तैयारे छै तऽ आखिर जनते किया दुख भोगतै? ताहि पर कम्तीमे सम्बन्धित निकायके ध्यान आकर्षण होइ आ ई लाइन जे छै से पलक झपकैत जे कटै छै ओहि कम्तीमे जे छै से कम होइ। की समस्या छै, जल्दी समाधान होइ। फेरसँ हमसब दोसर रिपोर्ट लऽ कऽ उपस्थित रहबे टा करब। अखन के लेल विदा लेब, नमस्कार।